ई लंबा रेल भारत के राजधानी दिल्ली से नेपाल मधेश के राजधानी जनकपुर धाम भारत गौरव पर्यटक रेल के रूप में बृहस्पति दिन आबि चुकल अछि। धार्मिक विभिन्न धर्म के तस्वीर आ सद्भाव दर्शावे वाला तस्वीर सब अंकित रेल में करीब 600 पर्यटक सब रौदा से बाँचऽ के लेल आवश्यक प्रचारमूलक छाता सहित विभिन्न बंदोबस्त क जनकपुर धाम आयल अछि। छाता में सेहो पर्यटन के प्रचार प्रसार करऽ के लेल भारत गौरव पर्यटक यात्रा कहि कऽ उल्लेख अछि। अयोध्या नरेश भगवान श्री राम आ मिथिला के राजकुमारी माता जानकी के जन्म स्थल क्रमशः भारत के अयोध्या आ नेपाल के जनकपुर धाम सहित रामायण सर्किट के विभिन्न पर्यटन धार्मिक केंद्र के विकास के लेल मुख्यतः ई रेल जनकपुर धाम आयल अछि। प्राचीन मिथिला के राजधानी आ एखन मधेश प्रदेश के समेत राजधानी जनकपुर धाम के आतिथ्यता आ एतय के नगरवासी के सेवा सत्कार से अपना सबके खुशी के कोनो सीमा नहीं रहल पर्यटक सब हर्षित भ बतबै छथि। हमारे यात्रा इंडिया में फर्स्ट टाइम जापान में प्रवेश हुआ है ट्रेन का, उसका हमको खूब आनंद प्रमोद करते हैं हम। ये दिल्ली से ये यात्रा हमारी शुरू हुई है। दिल्ली से अयोध्या, अयोध्या से हम जनकपुर आए हैं। जनकपुर के बाद आगे हम पूरा रामेश्वर तक घूम के हमारी यात्रा पूर्ण होगी। लगभग 18 दिन की यात्रा प्रवेश है। है हमारी दोस्ती, रोटी बेटी पानी का संबंध अमर रहे जब तक सृष्टि रहेगी। नेपाल भारत की मित्रता, दोस्ती, रिश्तेदारी अमर रहेगी। जय नेपाल, जय भारत। पर्यटक सब माता जानकी के नैहर जनकपुर धाम वास्तव में सुनलो से बेसी सद्भावयुक्त आ एकदमे पावन आ पवित्र आतिथ्यता प्रदान केने बतौलनि। रेल जनकपुर धाम पहुँचला लगते दुनू देश के नागरिक सब जय जय सियाराम के नारा घनकाबऽ लगला के बाद वातावरण रमणीय बनल छल। जनकपुर धाम में भगवा रंग के जय सियाराम लिखित झंडा सब बाजार क्षेत्र में सजाओल गेल छल। पर्यटक सब प्रसिद्ध श्री जानकी मंदिर, साँझ में होबयवला महागंगा आरती, शुक्र दिन धनुषा धाम सहित के जनकपुर धाम आ एहि क्षेत्र के संपूर्ण धार्मिक संपदा, कुटी आ कुंड सबके दर्शन अवलोकन करबाक कार्यक्रम अछि। हुनका सबके स्वागत में रेलवे स्टेशन पहुंचल मधेश सरकार के मुखिया मुख्यमंत्री लाल बाबू राउत आ विभागीय पर्यटन मंत्री शत्रुघ्न महतो ई यात्रा से रामायण सर्किट आ विभिन्न धार्मिक स्थल के प्रचार प्रसार आ रामायणकालीन स्थल सबके पर्यटन विकास के लेल संभाव्यता खोजबाक एकटा थप कदम हेबाक बतौलनि। र यसले आउने दिनहरूमा यो ठाउँको गरिमा, महिमा र महत्त्वलाई बढाउँछ र मलाई लाग्छ कि यसले चाहिँ दुई देशको एउटा त सम्बन्ध विकसित र अलिकता मजबुत गर्नुको साथसाथै यसले आउने दिनमा यो ठाउँको जुन पर्यटकीय महत्त्व छ, जहाँ चाहिँ अब करोडौँ हिन्दूको आस्थाको केन्द्र माता जानकी मन्दिर छ, यो ठाउँको महत्त्व अझ बढेर जान्छ। आर्थिक समृद्धिको पाटो भनेको पर्यटन, जुन धार्मिक पर्यटनको कुरा गर्दा यो मध्य प्रदेशको सबभन्दा महत्त्वपूर्ण स्थान यो जानकी मन्दिर जनकपुर धामको, यसलाई हामीले अग्रस्थानमा राखेर पहिलेदेखि नै अगाडि बढाइराखेकै छौँ। जनकपुरको आफ्नो विभिन्न बुक गरिएका होटलहरूमा गएर बस्नुहुन्छ र आज 4:30 बजेपछि पर्यटकहरूलाई हामीले राजदेवी मन्दिर, भगवान श्री रामको मन्दिर र जानकी माताको मन्दिर दर्शन गराउने, त्यहाँको बारेमा ऐतिहासिक धार्मिक महत्त्वको बारेमा बताउने, साँझमा गङ्गा आरतीमा सहभागी गराउने र त्यसै गरिकन गङ्गा आरतीपछि एउटा सांस्कृतिक कार्यक्रममा पनि सहभागी गराउने गरी तयारी गरेका छौँ। यसबिचमा आजको कार्यक्रम सकिएपछि उहाँहरू भोलि बिहान जनकपुरबाट धनुषाधाम जानुहुन्छ र त्यहाँ ऐतिहासिक हाम्रो पौराणिक महत्त्वको धनुष मन्दिरको दर्शन गरेर त्यसपछि जनकपुर फर्कनुहुन्छ। जनकपुर फर्किसकेपछि भोलि बिहानको खाना करिब 12 12:30 बजे जनकपुरमा खाइसकेपछि सबै पर्यटकहरू जनकपुरबाट बसमा सीतामढ़ी जाने कार्यक्रम रहेको छ। टुरिस्ट ट्रेन जे बनल नेपालमे अयलासँ जे पर्यटन प्रवर्धन जे है सरकारी स्तरमे, व्यावसायिक स्तरमे एकर व्यापक बाजार प्रचार प्रसार आ दू देशके सम्बन्धके आओर प्रगाढ़ बनबऽके ई काम भेलै। एहि सम्बन्धमे प्रदेश सरकार, मध्य प्रदेश सरकार, उद्योग पर्यटन तथा वन मंत्रालय जे एहि कार्यक्रमके अभी होस्टिंग कऽ रहल है आ लोकली एहि कार्यक्रमके लागि मंत्रालयसँ हम एज ए कोऑर्डिनेटर गवर्नमेंट साइडसँ एकरा देख रहल छियै। जनकपुर धाम के मेयर मनोज कुमार शाह आ श्री जानकी मंदिर के सहायक महंत राम रोशन दास मिथिला के जनकपुर धाम आ अवध के अयोध्या धाम के भगिनी धार्मिक शहर के रूप में विकास कर एहि यात्रा से थप बल पहुँचबाक धारणा रखलनि। जुन यात्रा भइरहेको छ यो अयोध्या र जनकपुरको सिस्टर सिटीको रूपमा विकास गर्ने कुरा गर्नु हो, उसको पछि भएका कुराहरू त हामीलाई पनि थाहा छ, तर आज जुन यो पर्यटन हुँदैछ त्यसले मैले धेरै महत्त्वको साथ लिएका छु। किनभने यसले हेर्नु, नेपाल, इन्डिया र पाकिस्तानको बिचमा पनि ट्रेन चल्दैछ, इन्डिया र पाकिस्तानको बिचमा जहाँ भिजाको व्यवस्था छ, र नेपाल र अयोध्याको बिचमा त, भारतको बिचमा त पासपोर्टैको आवश्यक परेको छ। आउँदा दिनहरूमा यी पर्यटनका विकासहरू अवधारणा गर्नका लागि यो यात्रा धेरै प्रभावकारी रहनेछ। हमरा सबके सदियों से हम कहैत अबै छी जे अयोध्या और मिथिला के भगवान रामे से बेटी रोटी और सांस्कृतिक संबंध छै। जतऽ किशोरी जी के नगरी अखन जनकपुर धाम में राम भगवान के ससुरारि छै आ हम प्रथम बेर ई रेलवे द्वारा जनकपुर में ई रामायण यात्रा जे एकटा भारत गौरव ट्रेन आइ आयल, देखै छी जे ओतबे उत्साहित से ई धार्मिक और सांस्कृतिक यात्रा आयल। हमरा सबके बहुत बड़का पर्यटकीय प्रवर्धन के सेहो हित में और धार्मिक सांस्कृतिक नगरी के सेहो एकटा हित में बहुत नीक यात्रा ये। बीरगंज स्थित महावाणिज्य दूतावास के महावाणिज्य दूत नीतीश कुमार एहि यात्रा से रामायण सर्किट के विकास के अनेकन संभाव्यता आ आगामी प्रयास सबके बाट खोलबाक आ दू देश बीच ओहि के लेल थप छलफल के समेत वातावरण बनेबाक धारणा रखलनि। संबंधित है और भारत में भी जो रामायण सर्किट के और भी शहर हैं, चाहे वो आपको नासिक हो या फिर रामेश्वरम हो या और भी जगह हो, बक्सर हो, सीतामढ़ी हो, हर जगह को जोड़ने की कोशिश है। तो कहीं ना कहीं पीपल टू पीपल कनेक्शन है और रिलीजियस टूरिज्म प्रमोट करने की बात कही गई है इस ट्रेन के। मध्य प्रदेशक मुख्य प्रतिपक्षी दल लोसपा नेपाल के प्रमुख सचेतक एवं प्रदेश सांसद परमेश्वर शाह एहि यात्रा के मध्य सरकार एकटा नीक अवसर के रूप में लैत रामायण सर्किट सहित जनकपुर धाम आ अयोध्या धाम के जोड़ि कऽ नेपाल भारत के संपूर्ण धार्मिक केंद्र सबके विकास विस्तार के लेल सामूहिक प्रयास करऽ के दू प्रदेश के आ तहिना दूटा देश बीच के संबंध के आओर सुमधुर बनबैत विकास के अनेकक संभावना के अगाडि बढ़ाबऽ के एकटा नीक अवसर के रूप में सदुपयोग करत से विश्वास व्यक्त केलनि अछि। यसले देशलाई नै एउटा आर्थिक रूपमा उन्नति गर्न सक्छन्, जुन हामी नेपालीको चाहना हो, समृद्ध नेपालको चाहना हो, त्यसमा यसले टेवा पुर्याउनेछ। जनकपुर धाम आयल पर्यटक सब तत्कालीन मिथिला के राजधानी जनकपुर धाम से माता जानकी उत्पत्ति भेल स्थल भारत के सीतामढ़ी धरि आब बस से यात्रा करथिन, मुदा रेल आइए बिना पर्यटक जनकपुर धाम से सीतामढ़ी पहुँच कऽ ओतऽ विश्राम करत। भारत के राजधानी नया दिल्ली से मंगल दिन साँझ में खुलल रेल आ पर्यटक सबके स्वागत के लेल जनकपुर धाम के उद्योगी पर्यटन व्यवसायी सब समेत एकजुट भऽ कऽ सक्रिय देखल गेल अछि। पर्यटक सबके रहबाक लेल जनकपुर धाम सहित एहि क्षेत्र के होटल सबमे समुचित व्यवस्था कयल गेल अछि। भारतीय दूतावास के अनुसार ई रेल के प्रत्येक डिब्बा में भारतीय स्मारक, नृत्य, परिकार, पोशाक, पावनि, वनस्पति तथा जीवजंतु, योग, लोक कला जेहन भारत के कला संस्कृति, परंपरा, संपदा, विभिन्न धार्मिक सद्भाव आ भाईचारा झलकावला चित्र सब लगायत चित्रित कयल गेल अछि। रामायणकालीन एहि क्षेत्र के भ्रमण आ अवलोकन तहिना यात्रा करऽ के क्रम में रेल में सवार पर्यटक सब राम नाम के जप करै छथि, सियाराम के जप करै छथि आ रेल भीतर में सेहो जय सियाराम के धुन आ जय जयकार करै छथि। रामायणकालीन विभिन्न स्मरण आ इतिहास सबके मद्देनजर करैत नेपाल भारत के नीकसँ दुनू देश के सरकार सब मिल कऽ एकरा अगाडि बढ़बोक तऽ दुनू देश के संबंध मजबूत होबऽ के साथे धार्मिक आ ऐतिहासिक परिचय आ महत्व के सेहो संस्थागत आ विकास कयल जा सकैए। अपन टेलीविजनक लेल कैमरा में संजय शाह के साथ में पूरन शाह, जनकपुर धाम।